हेलो कतऽ छी यौ? हाँ अपने टोल में आछी ओ तोरी के कैला खिसिया गेली जानू। हाँ कनिया हाय केना छ? कहते कैला हमरा पूछी भैया से केना छा नहीं छा, जतटा के मुंह नहीं तैसे बड़का चश्मे पहने नहीं। कोनो कनिया नहीं है। कथी भेलै हिनका कैला टोकलकै या? आइयौ हम अहाँ से बात कर छी, अहाँ केकरा से बात कर छी? कनिया धनिया करने ह। तू तोरी के कैला ओते खिसिया गेली। कथी भेलै भैया? रुका ना रुका ना रुका ना। जतैया कैला नहीं फोन उठबै है, कत ते बिजी है। जानू फोन राखू त बाबू विदेश से फोन करे है। हमरा कैला रोकने है ता? रुका ना कने। हाँ बाबू। हट बजर खसुआ एनी टाइम बिजीए रहो है। कत छी यौ? कैला नहीं हम फोन उठबै छलियै या? कहि दै छी एते गर्मी में हमर दिमाग नहीं खराब करू। हम कैला यहाँ के दिमाग खराब करब? आ बड़ दिमाग खराब है त कल में जाकर नहा लू, हमहूँ जाइ छी नहाय। राखू फोन। हाँ भैया। हाँ कनिया। अखन त दोसर छौरी के बुझाइ फोन छलै, बाबू जानू कहै छलै। अखन त कहलकै बाबू के फोन अबै है, अखन त दोसर छौरी के फोन। कथी कथी चले है सब? न फोन कर रहे छलै विदेश से। अच्छा त हमरा केला रोकै नहीं है कहत ना? नहीं नहीं लुक केहन लगे तै लागि रोका देलियो तोरा कनिया। केहन लगे छी हम? बुझाई कथी बानर है, बड़का चश्मा पहन लेने अल्लू वाला तेहन बुझाई, वही लागि रौदा में रुकै ने। ए बानर बुझाई छियो हम आँय? अखनो 16-17 वर्ष के लड़की देखी हमरा त गिर पड़े है। कथी बुझाई छ तुम्हारे घरे आदमी? बचर खसुआ अते रौदा में फोन करियो ओकरा होइला जाका तब नहीं मिललो ना। कोनो बात नहीं, एक बात चाहिए नहीं करबे। ढिमकी दीदी कथी कथी लो रखला पिताल छी एते? कथी कथी तू छोड़ ना, कथी कहियो हम? कथी भेलो दीदी? टेंशन भ गेला? हां टेंशन नहीं होते त जकरा अपना मतार बाप से बेसी माने छी चाहे छी से हमरा नहीं चाही त टेंशन नहीं होते। तू केकरा चाहे छी? तो कैला ओते पूछे छे? बात शेयर कर न त मन हल्का होतौ। तू सही बात कहली। हमर मन पूरा भारी भ गेल। दूर ओकरा लागी कोन छी एगो कोढ़ी बागल फुल्ला मोटका करी के भाई जकरा हम अपना अपना आप से बेसी माने छी। कथी कहियो ओकरा से बचिया लगी तेरे जाने के लिए दुकान ला से कोई घर ने देख नहीं ले आ से कोढ़ी बा कहीं जाऊ ना हालू ग। कहाँ देखी गे कोन लड़का हौ देखा दे ना हमरा। देखा दी छी बहिन मच के करो कहिए नहीं। हो नहीं देखिया गई माय गई गई तो डमरू है गई। हम गई एकरे से प्यार भ गेला हमरा। चुप चुप गे कैला कनी छ लड़का है नहीं कोनो कामे होत त चल गेल होते नहीं। तो ने बेसी दाई बती नहीं बोन बुझले नहीं? धिया पुता छ त धिया पुता रह, बेसी दिमाग नहीं दे हमरा। हम अगिंदा कोन दुख ने से गुजरे छी से हम बुझे छियै, आरो कोई नहीं बुझे वाला। डमरू एका समझा के कोनो फायदा नहीं बा। जकरा से हम मते प्यार कर छियै भगवान से हमरा भाव नहीं दे। कथी मते बदसूरत छियै। सौती न तब बैठल हवा खोजते खोजते हम तबाह भ गेल छै एकरा। मन त करे मरि जा, आ मरो के कथी होते बुझाई बस बदर खसवा के लागी मरवे तो कुछ नहीं बापू। सौती नहीं तन कथी भला भला करै छी आय? ये भौजी कथी भेल ये? कथी भेल? ये जकरा से मुद्दे प्यार करे छी हमरा भाव तक नहीं दे ये। लड़का पूछबे नहीं करे, अहाँ पाछ लागल कला तऽ कूदै छी आँय? अते समझाबै छी आबऽ दियौ ने भैया के, अयबे करी बाबू सब तऽ बियाह करा देत निमन घर द्वार खोजि के। कोन बेसी दिन के मल माछ 100 महीना के मल माछ रही के। हे भौजी हम बुझली मले माछ रहे सबे महीना के, लेकिन हम ओकरा से प्यार करै छी त हम ओकरा से शादी करबै नहीं, हम दोसर से नहीं करब। तो उधर जाओ ना करा देत भाई बाप शादी ओकरा से रे। ना करा देबै ना। हम करा दै छी, हमरे भाई ही ना से करा दै छी हम। लड़का खिंता भावे रे देहब आ शादी के बाद कथी भाव देता अहाँ के उ? नहीं ये भौजी हमरा भाव देते उ, अभी काम काज में बिजी रहे वही द्वारे बात नहीं करे वही द्वारे हम कोने छी। भगवानी कनाया झूठे के करा तोरा जिंदगी में ना कहियो लव नहीं धारतो। ये भौजी हन बात केला बजै छी। केला बजै छी निमन कहै छी। ई केला कोनी है आ? कथी भेलै या? होतै कथी सौतिन के प्यार के बखार लागल कोनी ही। प्यार भ गेल एकरो। भऽ गेल। सबके प्यार के बोखार लगी है। अहूँ के लागल हबे से? तो हमरा कैला लागत, हमरा कैला लागत। एहन प्यार के हम चूल्ही में नहीं झरका देबै। आय आइ गे, केकरा से प्यार कर छी? आगे तोरा कैला कहियोगा? जा कह न गया। गे बहुते प्यार करै छी ओकरा से हम। बहुते प्यार करै छी, जकर फोटो देखा ना हमरा। तोरा कैला देखै आय? प्यार करबे करै छै त फोटो देखाबे ला कैला डरै छै? आय बियाह हो त दुनिया देखबे करतो, देखा ना। ले गो एते कहै छै नै त हम देखा दै छियौ, लेकिन एगो बात कहै छियौ, हम अपन प्यार के पब्लिक नहीं कहने छी, केकरो था नहीं है, केकरो नहीं कहियो, बुझलिए? देखै छी ये है। आ देखिए किनका। हे रुकू ना। गाय my गाय, कई अनर्थ भ गेलै। आय ई है ने? गाय त डमरू है। आइ तो केना चिन्है छी गे? गे एकरा से त हमर ढिमकी दीदी प्यार करी है। गे वन बात बजबो नहीं करे, कह दै छी हमरे से प्यार करे, डमरू केकरो से नहीं करे है। नहीं ये हमर ढिमकिया दीदी कानी छलैया त देखा देल कि हमरा फोटो है। हाँ गे हमरा नहीं विश्वास होइया। विश्वास नहीं तो पुरैबे। कथी गई कथी कर सच कुछ गे? हाँ त तोर मन झूठे। ले सौतीन भेलो आब मन के ठंडक मिललो ने? काम काज में बोलू बिजी, काम काज में छौरी मोगी में बिजी हो। ओ ये भौजी ठीक है कुछ आता बजर खसुआ हमरा भाव नहीं दे छी, जब भी फोन कर छी तभी कहे हम बिजी छी, एही काम में लागल छी, वही काम में लागल छी, एतऽ जाइ छी ओतऽ जाइ छी। अब केना मन बुझाइया? चल ना। हम नहीं जानने चले कि बजर खसुआ हमरा तो धोखा दे दे। चुप चुप ना। जे हमरा कथी बुझाय ह? कथी? एकरो से प्यार करी है हाँ। आ हमरा ढिमकिया दीदी से प्यार करी है, बुझाय एकरा दुनू के बेवकूफ बनबै है। जमा ओ ये जमा भौजी ठीक है कोई छी उ जाय बेवकूफ बनबे हमरा दुनू के। एक बार अच्छा से छोड़बे ने पहिले, चल त ढिमकी बुआ ला। चपले चपले मारे पड़त। चुप चल। माया कतनो का फोन नहीं करत तैयो हम करब, बिना नहीं रह सकै छियै। दू तोरी के हम कहाँ कहै छी अहाँके हमरा में नहीं फोन करू, करू लेकिन टाइम टेबुल से करू। टाइम टेबुल कथी? टाइम टेबुल प्यारो ने हम टाइम टेबुल से फोन करू। केकरा से बतियाइ छियै? केकरा से बतियाइ छियै? अपना बाबू से बतियाइ छियै। बाबू से? हाँ विदेश में है ने तब पूछे छियै बाबू कही टाइम टेबुल से फोन करो। ए नहीं हम बतियाइ छलियै ने त हमरा शंखा मारि देलकै ताहि दुआरे। मन ने हवा त 6 5 त शंखा नहीं मारत, दिमाग खराब करै छी, जाओ ना एतऽ से। ये कान कान के बतियाइ छलियै त बाप से बतियाइ त लोग कहने नहीं है। हमरा बाबू के विदेश गेला 5 साल भ गेलै, ताहि दुआरे याद अभी तक कमाई है। बिजी छियै राखि दियौ ने, अखन बाद में बात करै छी। कैला बात करब? हमरा से बात नहीं करू, लो राख दे छी। गरीब धोखा नहीं बुझाय हमरा। हो हो पहिने काहे एना करे चलियो। तो तोरी के छौरी सब जरा बात करते करते सब दिमाग खराब भऽ गेला। हम जाइ छी कतौ मुंड फ्रेश करऽ घुमि कऽ। देखियो ना अखनी तक टेंशने में है। गे बहिन चलो किन गामू बुझ ले छी। मिस you my love. ये कैला कोन छी अहाँ? अहाँ के कथी भेल? बाबू के याद अबी वैला। आ एकरो बाबू के याद अबी है। एकर बाबू त गाँवे पर है नै। आइ गे दीदी एगो बात पूछियो? कथी? मन्नी रहना। तू केकरा से प्यार करै छी? अब्बा प्यार के नाम नहीं लेना। वही तो प्यार के करीबा के हम भूलवा चाहे जब तू सब याद कर दी छे। गई करीबा प्यार के आचार। चुप न गई, केकरा से करै छी? नाम कह ना। नाम? हाँ ई मोटकी एकरा आगा में नहीं कहबो। ये तो हम भौजाइयो होब नै, कहू ना। ई कौन हमर भौजी नहीं हो हन? प्यार करी छली आब नहीं करी छी, ब्रेकअप भ गेलै। ब्रेकअप त नाम कौन के छलै? डमरू हम ओकरा जरा ब्रेकअप नहीं करी। ये सब दिन दुनू के करते नहीं करते हमरो फेला में पार देलक। आब बढ़िया जी का तैयारी भ गेलियै। अब जाइ छै गर्लफ्रेंड के घुमबऽ, लेकिन ललिता के घुमबऽ ला जाउ कि ढिमकी के ला जाउ? ढिमकी बड़ भोकासी पारि के कनै छलै। ढिमकीए के फोन करै छी, कहबै आ चल जाइ छी घूम। कतऽ भैया? कह दे ए, चश्मा कला पहन दे, निकाल धर ओहिमे सुखला चीज धऽ दे न। तऽ कतऽ जाइ छ? घूमऽ जाइ छियै। घूमऽ? हाँ। अते रौद में कतऽ हौ? कतऽ जेबै रे सार, दू दू गो गर्लफ्रेंड है, ओकरे जाइ छी घूमबऽ। आय हौ, दू दू गो गर्लफ्रेंड हौ, एहि झोपड़ी में दू दू गो गर्लफ्रेंड के केना रखबौ? रे सार, आ तोरा हो कोठा हैं तऽ तोरो कहाँ एको गो गर्लफ्रेंड हैं? आइ झोपड़ी में दू दू गो गर्लफ्रेंड के रखबै? कथी बुझै छी? झूठ बज। कथी रे छौरी का घूम रे? कथी भेलै? कथी भेलै? कथी छौरी खेल बाहर खेले खेलौना है आय? भेले कथी? भेले कथी? कथी है? छौरा है त जमर जो होतै से करतै हमरा सबके साथ। कथी है ई? हमरा फीस के माय बहिन कह देलकै या। ओकरा से प्यार करे, ओकरा से प्यार करे, टाटी वाला दम रुआ छोड़ पे नहीं। ये हां। एकरे दुनू दिया कहै छल हमर गर्लफ्रेंड है। हमरा कहै छल शान से बोलू, हमरा दू दू गो गर्लफ्रेंड है। फायदा चुमू में दू दू गो गर्लफ्रेंड रखै छी। ऐ कोढ़ी बाजा रे, एक साल ले एक महीना कम से हम बतियाइ छियै, ई हमरा एकटा बात कहिया, तू सब तऽ बुधियार बुझै छै। केना नहि आता पढ़ै लिखै छियै? हां। कते में? 10 में। तू? 6 में। छौ में। तू तऽ कनि कम पढ़ल लिखल छै, तू तऽ पढ़ल लिखल छै। आँय, अखन तऽ सब बॉयफ्रेंड रखै छै। दिमाग ने दिमाग में गोबर हाव। बाप मदार मरि गेल हाव। आय हाव, कथी करै छै? बाप मदार मरि गेल से कह न। इहे बाप मदार हमरा बियाह नंबर शादी कर देलकै। तू के नहि कर देता? समझा के इहे नंबर दे दे, तू इहे नंबर दे दे तू। हमरा तो टाटी वाला कथी कथी। कता है कथी? करिया हां, हमरा के मारे सके छै, करे छिया धिया पुता प्यार करे लोग त कथी बना खसा दू दू को प्यार करतै? धिया को प्यार करतै, बियाह शादी करतै, बात के बात है, दू दू को करे। अरे मरला अपन कुछो करती हूँ।